छापर छैया पानिया में छारा पै छै मछरी आ मछरी बड़ाया न मोल रे। अरे छापर छैया पानिया में छारा पै छै मछरी आ मछरी बड़ाया न मोल रे। आई मछरी के की कहियो बउआ बन सकैया कोई मोल रे। आ छापर छैया पानिया में छारा पै छै मछरी। बउआ रे रे खाली जुआल कबै हे बउआ, खाली जुआल कबै हे। पकड़ पकड़ पकड़। बाप रे बाप दादा, हाँ। कितना माछ है हो। आइ त बुझिए पाँच के भाग चमक गेलो। हैया तीन गो तीन गो तीन गो ले ले ले, गिरे के नहीं चाहिए धनाधर। आबि गेलै आबि गेलै आबि गेलै हो, आबि गेलै आबि गेलै। पकाओ या खा। अरे ससुर गेलै मछली मारे, हम पीसे मसाला। अरे हम पीसे मसाला। साली जी साली जी साली जी, क्या हुआ जीजा जी? हमको झाड़ा लगा है। तो हम क्या करें? गे दैया गे दैया, नबका पाहुन भेलै हगना भेलै भरि गाँव में ई हल्ला। नबका पाहुन भेलै हगना भेलै भरि गाँव में ई हल्ला। अरे ससुर गेलै मछली मारे, हम पीसी मसाला। अरे हम पीसी मसाला। नबका पाहुन भेलै हगना भेलै भरि गाँव में ई हल्ला। नबका पाहुन भेलै हगना भेलै भरि गाँव में ई हल्ला। जा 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 या पाहुन, ये ये ना केला छटपटाइ छै मछली जी का। देखि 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 की भेल यौ? छिया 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 यौ, हद केली यहाँ पाहुन यौ। यौ नबका पाहुन के जाइए। हां केना करे गाँव में? हां कथी है ये? कथी भेल है ये? झाड़ा लागल है, झाड़ा लागल है। जल्दी हमरा ला चलू साली जी हगाबे ला। नहीं तो अरे पंचे जीजा में जी, चुए के जेबै। उतना किस लिए खा लेते कि अपन दब दब के झाड़ा लग जाता है। आइयो मछली खाए से पहले हाँ घ घगी धरल कथी ला? अरे आप लोग इतना ने रात में हमको आम खिलाए, वो भी कार्बेट वाला आम था, गरम था, पूरा पेट को गरमा दिया। अरे जल्दी कीजिए नहीं तो कोई आएगा। जब के देखो आमे खेल के तो ई हाल घगी धरल गए। ये दिया के दिया ये जा ये जल्दी कीजिए, जल्दी कीजिए। जल्दी लग जाओ। ठीक है भाभी, जल्दी लग जाओ। ये तो या के कैसा है आप, कैसा है? हाँ? एको रत्ती लाज शर्म नहीं होता है भाभी को, साली जी को कहते हम हैं। तो ई सोचे छियै जे अखने ई हाल है तो सोहागरात में की चलिए होत? चलिए जीजा जी, गे दैया गे दैया, क्या बात बजै छी अरे भाभी? चलिए ना। जब जाओ ना जाओ बुझ आइए दाय। की ये भौजी? आमे पतई ह घगी धरल के मछली खेते त हमरा बुझाइ छेर बाइस धऽ लेतै यै। दादा हो दादा हो, देखा ना बहुते माछ भऽ गेलै, चला ना। आइयो भऽ गेलै। हाँ चला ना चला ना। रे रुकना आरो होतै रे। देखा जा देखा जा कते भोल माछ देखा। आ देखा देखा जा कते है माछ है ना बहुते माछ। सहिए कहै छै बउआ रे। अब चला चला। भऽ गेलै, भऽ गेलै, गाय दोकान। बहुते भऽ गेलै। चल चल तीमन चल, जकाँ आब भऽ गेलै, काल्हिओ भऽ गेलै। मारबै। हाँ होतै तऽ परसुओ मारबै। हाँ गेल के यार खेती में माले के है। चल चल तरकारी दोकान भऽ गेलै बात खतम। ए, जय हो। हाँ। आइ तऽ खेबै एकदम माछ आ भात की दादा? अरे कबैया मछरी रे कबैया मछरी आ खेबै भात पर बना क। कबैया मछरी खेबै भात पर बना क। कबैया मछरी खेबै भात पर बना ए क। दिंग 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 दिंग, ए मजा आबि गेलै दादा। की छड़ै ए देखा। ओ पेंग देबै पेंग आँय? पकड़ा ने ओला ए धला धला हम पेंग पेंग के पकड़े छी। पकड़ त, पकड़ त। ए यो केने गेलै? पाहुन के ओकरे पका के देबै का। देख त कहाँ है, देख त कहाँ। रुक जा, पूरा छिट्टा से झाँप दी है। हो हो ओरिया के प्यार मार के देख। केने गेलै? पछियो के माल छाला भाई धान गेलै के रौ। देह नहीं मोटाई है, वएह बैंक के जे देबै तैर के अब देह फुफनेतै। बोली बनी ओ दादा। आँय? पेंग सब कतऽ चलि जाइ है तिलक रे जखने बरसात के समय शुरू होइ है ना, हाँ, तऽ घोंघा निकलतौ, कोकरा निकलतौ, मछली निकलतौ। अच्छा। सब आबै के धरती तर में से। धरती तर में आ से? कुछ मछली जे है आसमानों में से गिरे है। चल के एक हैं। की करबै दादा हो? हाँ, हाँ। बताइ लोक के आ पुला गाछी आ ई खेती के टाइम देबै सबटा माछ लऽ लेबै। बुझियौ की? हाँ, हाँ, हाँ। चला। पूरा गाछी में अथिए पोखरिए कोड़ि दी है। आइ कते मजा एलै दादा, एते माछ मारि के लऽ जाइ छियै, गल में तऽ सब खुश भऽ जेतै ना। अच्छा अच्छा, चल तोरा माय के कहू बढ़िया जकाँ मसाला तसला पीसे ले, आ मछली के जे है पहिले बनाओ। हाँ। आ तकर बाद लाल के तरब करुआ तेल में। एह बाप रे बाप, कलकला के चलतै। आ रस के कढ़िया के आ तब जे मछली ओहिमे जे डूबेतै। आयो दादा, तब देखे खाय में कते। कबै माछ में कांटो लय है? कांटा रहै नहि तऽ। हाँ। ओकरा तरीका से काटल जाइ है, तरीका से खायल जाइ है। अच्छा। ई नहि कि सौंसे लऽ के मुँह में कोचि दिहे। नहि तऽ गल जेतै। गैरे जेतौ मुँह में। लो बाय, हम बचा के खेबै दादा। चलू यौ पौना गोसाई के गोर लागू, चलू चलू यौ पौना गोसाई के गोर लागू, गोसाई के गोर लागू, अपन सास के गोर लागू, गोसाई के गोर लागू, सासू माय के गोर लागू, चलू चलू यौ पौना गोसाई के गोर लागू, चलू चलू यौ पौना गोसाई के गोर लागू। अरे रात भर तो इतना विध होबे किया, अब कौन सा विध बाकी रह गया है? अरे विध यह छै कि सबसे पहले ददिया सास के गोर लागल रहे हमरा घर में। हाँ, केकरो भी शादी बियाह होय है तो नवका जोड़ा सबसे पहले ददिया सास के गोर लागे है आ ओकरा से आशीर्वाद ले है अपन नया जिंदगी के लेल। अच्छा। हाँ, जीजाजी, भाभी अब के तेकर बाद गोसाई के गोर लागे है सासू माय। हाँ। अच्छा। हाँ। और गोसाई जी हुआ पहले कोना भाभी छथिन? पहले गोसाई से गोर लगा दिया ना। नहीं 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 नहीं, पहले माई से। पहले माई के गोर। दादी माँ गोर लगता है, आशीर्वाद दीजिए जमाई को दादी माँ। नीक सब। हाँ, हाँ, हाँ। हाँ जी, अच्छा से आशीर्वाद दीजिए दादी माँ कि लंबा उम्र मेरा जो हो, आशीर्वाद दीजिए। पत्नी के साथ हमेशा जोड़ी बनल रहे। हाँ हाँ दादी माँ आशीर्वाद और दीजिए। धिया पुता का एगो ऐसे नहीं कहलिए। 10 गो। अरे ददिया सास के आशीर्वाद रहेगा तो दो चार गो तो होबे करेगा। अच्छा। दीजिए आशीर्वाद दीजिए, आशीर्वाद दादी दे दे, आशीर्वाद दे आशीर्वाद दे, दीजिए। आशीर्वाद। ये सब हरकत से- उल्लू बनाया बड़ा मजा आया, उल्लू बनाया बड़ा मजा आया। ये सब मजाक हमको अच्छा नहीं लगता है, ये सब मजाक अच्छा नहीं लगता है। हैं? मेरे बीवी को दादिया सास बना दिया आप लोग, बताइए तो। आप भी कैसी है, आप भी कैसी है? अपन दूल्हा का आशीर्वाद। अच्छा अच्छा अच्छा, मजाक मस्ती बहुत भेले यौ। हाँ। मजाक मस्ती बहुत भेले, चलो ना कनी ठीक है। अच्छा लोग पहले आराम करो। हाँ, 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 ठीक है, लेकिन ये सब मजाक हमको अच्छा अरे नहीं ना लगता है। करेंगे जी। हाँ, हाँ, ठीक है। नहीं करेंगे मजाक। इतना मजाक बनाते हैं हमको, हम इंसान नहीं है, इंसान नहीं है। अहाँके के कोई इंसाने छियै, इंसाने छियै। झाड़िए साले जिसको झाड़िए। अरे जीजाजी ब्रेक लागल छलै फेल भऽ गेलै, फेर से बुझाइ किया? अरे झाड़िए ना ठीक से। हवा छोड़ दिए, हवा छोड़ दिए, पाट दिए। अरे जीजाजी कुछ बना दिए। अच्छा मजाक मस्ती बहुते भेलै, भगवती गोर लगाबै दी किया? गोसाई के गोर लगवा दिए पाहुन, मजाक मस्ती बहुते भेलै। देखिए अब कोई मजाक नहीं, कोई मजाक नहीं। कोई मजाक नहीं, कोई मजाक कोई शरारत नहीं। चलो, गोसाई के अपना गोर प्यारा लगा। जीजा से कोई मजाक नहीं करेंगे, चलो। अच्छा ठीक है, कहाँ है गोसाई? चलिए घर में। अरे हमरा सबके गोसाई घर में नहीं रहै छै, तऽ? हमरा सबके गोसाई बाहरे में एक कोना में रहै छै, जे कि अतऽ छथिन, देखियौ है, देखलियै यहाँ पर? हाँ। हम लोग का गोसाई घर में रहता है। अच्छा, लेकिन हाँ। हमरा सबके बाहरे में रहै छै। अहाँ गोर लगलियै गोसाई के आ नीक से आशीर्वाद लऽ लियै, ठीक? अच्छा ठीक है। ये प्रभु हमको आशीर्वाद दीजिए, आशीर्वाद दीजिए हाँ, ताकि हमको जिंदगी दे, समांग दे, आप सहाय रहिएगा मेरे ऊपर। माथा टेकिए आशीर्वाद ना। दीजिए। माथा टेकियो। हाँ माथा टेकियो। हट, आप लोग बहुत मजाक बना रहे हैं, बहुत मजाक बना रहे हैं, हमको उल्लू बना दिया, हमको उल्लू बना रहे हैं। हम नहीं रहेंगे, हम जा रहे हैं, जा रहे हैं। तभी से आप हमको उल्लू बना रहे हैं, हाँ? बड़ा मजा आवे है, बड़ा के देखियो, देखियो सब मछली के गिरा देलकै। देखो अरे अरे, देखियो मछली गई में आगे, कते मछली आगे देखियो, मार कर गई गई। बाबूजी, ए कहां से मिल लेते मछली? कनिया, ये खेती में से पकड़ लिए हैं ये। अच्छा, खेत में से पकड़ लिए हैं। अच्छा, गदिया गदिया पाहु। दादा हो, ओ दादा। ये की कहै छै? हो। अल्लाह अल्लाह। सबटा मछली के गिरा देलही। क्या है ना छोरा, एक नंबर काल बैठा है के काट लेगा, काट लेगा। नहीं काटेगा, नहीं काटेगा। नहीं काटता है। और पाहु, ठेछ लग गेलै, क्या गिर गेलियै हम? कहली कि ई मछली ना खास करके अही खातिर आनल गेल छै। हाँ हाँ पाहुन, हाँ। मेरे लिए? हाँ। बुझियो, जिंदा जिंदा मछली है, चल रहा है ना? जिंदा जिंदा है। हाँ। जिंदा जिंदा है। पेट में नहीं चलते, पेट में नहीं तरह। अरे, एक दूसरे के बनावे छियै। कना चले, देखा देखा कना चले हे। पकड़े ना, पकड़े ना। केना के चले बाबूजी मछली है क्या के? ई ई तो बुझियो कनिया जे है। कैसे चलेगा? ई काने से चले, कनखुरा से। केना? कैसे? ई ना कोका। बाबूजी, केना के? दादा, फूफा के धुइयां मार देलकै, धुइयां मार देलकै। ई कबई मछली नहीं थे, तार पर चढ़ जाइए। मछली? हाँ। हाँ। सुनिए ना। कहिए ना। देखो छा, सही में बाबूजी नहीं तो मछली चले है, देखलिए हम। आइया, इधर। ओनाहिते चलबे करै है। अरे की कना वएह चले? हाथ चलबे। देखो। अरे अरे अरे। धो दो सबटा खाना सुना छी, बुझे तो देर भ गेलै। अन्ना में बुझियो की जे है। सुन, एमरा। हाँ, बोलू। हंसी मजाक बहुत भेलै, खाना पीना में लेट होता। ई जाओ अहाँ मछली सुना पधारू। आके ठीक है, जाए। मसाला और किसो आ, हम कनी मछली बना लै छी। किया ठीक छै, जल्दी। हाँ, कहलहुँ कि हम मसाला पीस लै छी। पीस लू दाइ। ठीक छै। हम तऽ मछली धोका बच्चे दाइ, चूल्हा पर जाते हैं, मसाला पीस दो, हम मछली धोले जाइ छी, ठीक? एक्सक्यूज मी। हाँ जी। हम क्या करें? आप ना मेरे साथ चलिए ना, मेरे साथ रहिएगा। कहाँ? हमारे साथ कल पे जहाँ मछली बनाएंगे। हाँ। अच्छा, वहाँ पे। क्या ख्याल, सरोजनी जी अच्छी नहीं है? नहीं है, बहुत अच्छी है, लेकिन आप तो लोग फिर बहुत ऐसे काहे करते हैं आ जी? मेहमानो के बनबे अबै है। फूफा हो, फूफा हो, ए, तोरा माछ बनबे लाबै? हाँ। हाँ, हाँ, हाँ। ए, नहीं, पहले बनाते थे, अब हम बिसर गए हैं। ए फूफा, तू यहाँ बने यार। हाँ, तू यहाँ की बने यार। बात? यहाँ बने यार। मेहमान से ये सब करवाइएगा। घरिया, यहाँ के बाबू है कि घरिया ओना ओकरा खाइ छी आ कहै छी नहि खाइ छी। आँय? तहन देखी ऊँचे हाथ। भौजी। हाँ दाइ। कहलहुँ कि हम मसाला उसाला पीस के राखै छी, अहाँ जाउ मछली धो के लिअ। अच्छा, ले ठीक है। बौआ। ठीक है। बढ़िया से लेकिन बनायब। देखै छ, एगो जहाना होत ही, ओकरा तो कुछो नहीं कैल होई। ये भाई। चूल्हा चूल्हा एकर लग में बना सबसे रहे। छोट है, काम करते नहीं करते हम। भऽ गेलै। हो गेलै। भऽ गेलै। चल गे में। हाँ। जा लोग के जो ना जल्दी जन बनाई ना। अच्छा, जाइ छी। बढ़िया जकाँ बनाओगे पहिले। अच्छा, बना दै छी। हाँ, पर लऽ कऽ सब काँटा ऊँटा काटि कऽ छिलका छील देबै। पाहुन। हाँ। आउ, अहाँ किया परेशान होइ छी? जा जा, फूफा केना बुझै कंजना लागे जाला। ए बौआ, फूफा के तोहर में दोसर दिक्कत हो। नहीं कुछो कहेंगे तो बेकार में फिर ब्रेक फेल हो जेते। कथी दिक्कत है? दोसरे दिक्कत हो, नहीं कुछ आ कहे। तू के पीछे छी गे दीदी? सरसों पीसे छुपवा रे। की कहलियै के? मछली में झोर लगेबै। ओ झोलिया भी तैला मछला पीछे छी। अच्छा, ये हल फूफा। हाँ। आइ तो एकदम कलकलौआ, एकदम कबैये माछ खेबे। ओ तू तो मांग न। यौ पाहुन, अहाँके मच्छी पसंद या न? आय। बहुत अच्छा, बहुत अच्छा है। हाँ। देखी न। बड़ नीक, सबटा जिंदा सब चलवला है, देखत। आगे। हाँ बेटा। एते गो खेत में माल लिए ते है में एते माछ एले। एकेटा खेत में? अचो खेत में आदमी घेल के। देखै छी, बारिश बुनी के समय में यहाँ सब बड़ मिलैत रहे है गाँव घर के, आ ई मछली जी का कोनो मछली नहीं ना। मछली भी मार लेता है ना? मछली पकड़ लेता है? हाँ, हम तो पकड़ ले छे फूफा। अच्छा, हमको भी सिखा देना कभी पकड़ने के लिए। अच्छा, चलिए हमरा साथ। आ तोरा में त बुआ सब कुछ सिखा देता है के घोंघा डोका। अखन जबा, अखन जबा। मैं अभी नहीं जाएंगे, अभी हम थोड़ा हाँ। जाके नहा उहा ले रे, कते नहा गेल छी तू? आब जाइ छियै नहाय ले, आब जाइ छियै। जल्दी जल्दी नहा ले जाके। हाँ, जल्दी चल जाइ छियो। जा, जाओ, कपड़ा उपड़ा चेंज कर लो। हाँ। अकेले नहीं मन लगता है, चलो ना। हम बिसर गए हैं। जी, कोई बात नहीं, हम सिखा देंगे ना। इतना जिद करते हैं तो हम चलिए। मछली पकड़ते हैं चलिए। और आप ना हमको पकड़ लीजिए। ठीक है, चलिए। चलिए, दोनों लोग चलते हैं। राख ले लेते ना। ले लेंगे। हाँ, फांसू ले लीजिए। दादा हो, दादा हो। हाँ। एगो बात कहिया? की? आइ जबक ने लमलीला देखे ले चौक पर। चौक पर रामलीला होइ है? हाँ, आइ चुपने का के नाक काटते। हाँ, लक्ष्मण। खा के नाक जे बाद में करतै। हाँ। लेकिन आई मछली जे घर में नीक से नहीं बनता अच्छा। तो हम घर में सबका नाक काट देबै। बुझा। हाँ। चेक किया हो? ओते मेहनत से मछली मार के हम लेली। हाँ। हाँ। आ नीक से जे नहीं बनेतै तऽ शौखे में सोहारी न भेलै रे। ए, शौखे में नीक सोहारी न भेलै। हमर में नीक से बनबै है माछ। पाहुन देखै छी बनबा में कते मेहनत लगै छै आ खाय ना में तऽ अहाँ सुट से ना खा लेबै नै। आँय यौ की चुपचाप मुंह लटका के बैठल छी, किछु बाजू ना यौ। की कहू, हम तऽ तेसरे परेशानी से। कथी तेसरे परेशानी अहाँके भऽ रहल यऽ? आँय, कते नीक मछली बना रहल छी, जायबै हम तैर कऽ देब अहाँके, गुप गुप खायब। आँय, की तेसरे परेशानी कहाँ न करे अहाँके ई? देखियौ की भेल, मन ठीक नहि लगैया? नहि, मन हमर अफ तफ कऽ रहल है। अफ तफ कऽ रहल से किया? हाँ। आँय, की कहू, झाड़ा या नारा। मतलब? ई जे दूटा चीज ठीक रहत ना तऽ सब कुछ बुझियौ ठीक रहत। हाँ हाँ। अहाँके बात नहि हम बुझली, की कहै छी? चाह कहऽ की झाड़ा चाहै जे छी? अगर लागल रहत, हाँ, मन एकदम सुस्त रहत, कोनो चीज करे के मन नहीं करत, मन करत कि पहले हेग लिया तकर बाद कोनो काम हे करू। हे हे, तऽ अहाँ तऽ गेले छलियै यौ, आब की? की कहू, फेर से पेट गुड़गुड़ा रहल है, एखन हुड़हुड़ा रहल है। छे छे। आ नारा जे भेलै ढोरी के पेट के नारा जे एक बेर उखड़ि जाय तते पेट में दर्द हो, तते दर्द होत कि दर्दे बात अहाँके जेना बुझाय प्राण लऽ लेलक। तें दुआरे बुझियौ दूटा चीज जे है बड खराब, बड खराब। दूटा चीज बड खराब, बड खराब करै छै। अतऽ हमरा मछली बनबामे मदद करतौ सब हेबे नहि कयल गऽ। अगर अहाँ जे रहितै बनौने तऽ कखन रहितै बनि गेल मछली? अकेले हम बनाबै छी तें ने तऽ टाइम लगलै। हँ आँय? भौजी, हमरा कांटा गड़ि जाइ है तें दुआरे नहि बनबे के मन करे है। दूर जाउ, मर्द छी कि मौगा छी यौ? आँय कहू तऽ, मौकी भऽ कऽ हम बना रहल छियै आ यहाँ आयल बैठ कऽ टुकुर टुकुर देख रहल छी। बस भऽ गेलै, आब धाँइ सिना एकरा कनिके है के दू चारि गो बना लै छियै आ जाकऽ धो कऽ फटाक सिना लोहियामे छनका देबै। ठीक, जल्दी बनाबू, जल्दी बनाबू। बस खाली आब धोए के देर पेट छै। हुरहुरा रहल है, नहीं तऽ फेर। दीदी। की गे दाई? एगो बात कहिया? अरे एगो बात कथी ला, दूटा बात कह ना। आइ गे दीदी। आय। तोरा से जिया जी कते प्यार करे छ। की कहियो, जे करे के चाही ना से जीजाजी तोर हमरा से प्यार नहीं करे छथुन। पहुना आउ, अहूँ की कहबै जे अहाँके सरोजनी खट्टा रहल है अहाँके ससुराल में? नहि एकरा दुनू के हँसी मजाक सरकार खत्म नहि आबि भेलै गेलो। अहाँके? आँय? चूल्हा जरा देने छियै दाइ, ये माछ धो के लाबि लेली, बड़ टाइम लागि गेलै बनबऽ में। की कहै छी, काँटा गड़ै छल हाथ ये पर। भौजी। हाँ। कहलहुँ कि पहिले माछ तरब तऽ हमरा घर वाला के दऽ देब। अच्छा, हमरा बुझल छै। हट दाइ, चढ़ा दे। अभी तेल भी चढ़ा देलियै हम। अच्छा तऽ हट, तऽ मसाला सब धो के हम फटाक से धर दै जल्दी आओ छियै। जल्दी। अब बैठू ने पाहुन। साली जी। हाँ जीजाजी। कहली कि कनि चलू ने, अबै छी ओन्ही से। केने से? ओन्हिए से। ओन्ने से केने से? केना कहू, खोलि के कहू? यौ, हम छी खार तऽ हमरा नहीं कहि सकलियै आ साली जी के कथी कहै छी? हट के रख तू हमरा दुल्हा से। गई दीदी, कोई पर्सनल बात है ते नहीं यौ जीजाजी? पर्सनल बात कोन रहतै? कहली कि चलू ने, झाड़ा हमरा फिरा दिया। छे। कोन बात कहलको गे? गई तोहर घर वाला ना हमरा तऽ बुझाय लैट्रिन पूरा भरि देतौ आ जाय खेती में तो खेती पूरा घिना देती जखन सलवा। दुर्गा, केहन छी अहाँ निर्लज यौ? अहाँके लाज शरम नहि होइए? एनी टाइम अहाँ साली के कहै छै चलू चलू चलू। आँय, कनिया के कुमर के नहि अहाँ कहै छी जाइ लए। अखनी कहीं नहीं जाय के छै, माछ तराई है, बस माछ खाय के छै। हाँ, कहीं नहीं जाय के छै अखनी, बुझलो ने? चुपचाप बैसल रहू। दाइ बैसाउ, पाहुन के कहीं नहीं जाय दियौ। हाँ। अरे चल ने, चल। भौजी। यौ कहलहुँ जीजाजी। माछ खा के कतौ जाथिन? यो जीजाजी, एते शौक से देखै छियै भाभी मछली तऽ रहल है आ यहाँ मछली खाइए के कतौ जेबै? ये दाइ, एगो बात, बाबूजी चुनलाल नहीं एलै? आइ कहाँ गेल छै उ सब? कहाँ से कखनी एतै? अभी ले कहाँ आबि एलखिन? गेलियै, आबि गेलियै, आबि गेलियै, आबि गेलियै। कनिया। हाँ, भेलौ? मछली तराल? नहि, बस कर रहल छियै। जा जा जा, देखियौ अखनी तक तराइए रहलै। हाँ। हाँ बाबूजी, बस बनबऽ में लेट लागि गेलै। की कहै छथिन? अते देर तक छुलक दही जाय, मछली तर के लमहान के खुआ दितियै। अरे कांटा वाला मछली छलै, बनबा में देर लागि गेलै हन तें दुआरे। आ ताहि दुआरे हाथ पैर धो के दून दादा पोता एली हन। फूफा, नाक किया झाँपै छ गो? आँय? आ पाहुन छियै, मेहमान छियै तऽ झाँक झाँपबै ने। ए एते कथी के लाज? आँय, अच्छा तऽ सब अपने घर के है आदमी ना। गुबडी मारने छथिन, खाना में लेट भऽ गेलै ताहि दुआरे छना रहलै हन, छना रहलै हन। धीरज बानू, चल खानू ना धाई धाई लाल क क बाबूजी हमहूँ ओतबे धरफड़ायल छी जते धरफड़ायल छथिन बुझल की ना चला की ना करियै खाना के ए, चला चला ना बैठे ले चौकी पर अब ना अब ना दादू आते बैठे का तरू धाई धाई हे तरू बैठो ले मां बैठो दादा के ई कुतिया भेले अते गांव गल के मलदाबा जब बुलबा जब आवे तब तो तक अपना दादा सब बथान पर बैठू आय मीट मछली तऽ दियर तऽ लगबे करे है ना देखै छी बाबूजी सर पर चढ़ि कऽ धरफड़ा जाइ है के ये भौजी हाँ दाइ बाबूजी के ज्यादा जल्दबाजी छै जे हमर पाहुन खा पी के आराम से सुति रहत बात ई है ना कि पर पाहुने खाना पीना में लेट भेल की कहथिन आय कि खाना पीना टाइम से नहीं दै है ताहि दुआरे बाबूजी के चिंता लागल छै बुझलियै से बात तऽ सही कहै छियै भौजी अहीं के जाके काल्हि पर कहू हम जे सासुर में तऽ नीक लागत नहीं ये भौजी एक बात कहू हमरा ई तऽ खेलाड़ तऽ बड़ कहता है ई तऽ बड़ तऽ जला लगै अहाँ के छोड़ के जेना एकरे बियाह भेलै एकरे बियाह खेलाड़ सुन, कहि एक बात कथी कहै छी के दीदी से पुछलिए गई दीदी जीजा जीजा दी की की कहल को बुझियो एकरा अखने सब सिखा दियो ताकि एक नंबर के खेलाड़ भऽ गेलै हाँ, अखने सिखा दियो ताकि अहाँ अहीं के से के फुसला लिए ऐसन बात किया बोले छी अहाँ भौजी तऽ केहन बात बाजू आँय बात अहाँ तेहने करै छियै एक नंबर के छी अखन तऽ सबके इमरान हाँ बाबूजी कहलहुँ की साला साहब तऽ अहाँके तऽ है नहि बेटा हमर परदेश रहै है नहि तऽ ओ जे रहितै तऽ आगत भागत अहाँके बढ़िआँ जकाँ कर बुझलहुँ कहलहुँ की लालो पानी सब लै छियै आँय कहू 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 अरे तोरी बहिनी ए बुढ़बा के सामने केना हम कहबै कि लाल पानी हम लै छियै एना तऽ प्रतिष्ठे खराब भऽ जेतै बाबूजी कहू कहू कहले कि ना ई सब नहि लै छियै कने ढकमकाउ नहि दिल खोलि कऽ कहू कथी ला पूछे जा कि यो तऽ बात पूछल अच्छा लाल पानी नहि पीबै तऽ गाँजा पीबै गाँजा गाँजा अरे तोरी बहिनी बुढ़ भाई के मतलब गाँजो पिए गाँजा पिए के तऽ हमरो आदत है जब तक गाँजा नहि पिए छी तब तक हम मने नहि लगै है लेकिन बुढ़बा सामने में केना पीबै कर कहते कि ससुर आ दामाद एक साथे गाँजा पिए है बाबूजी ज्यादा महंगा के नहीं अबै है मात्र 70 रुपया के पुड़िया अबै है पिस्टल रखने छी अपना साथे में साथे में पिस्टल है का बुझलियै नहि नहि ओ सब नहि लै छियै गाँजा ताजा नहि लै छियै बुझा बुझा नबका फूफा के ई छपवा किया कहै छ हैं तू पिए छ तो तू पिया ना हो नबका ए। फूफा के छिके बाप लम्हान के मन में होइत होते जे हमरा नहि पूछ रहल हँ तै छै की आँय, तोरा नहि तोहर कहि बाप देतौ तऽ हौ नहि लाज तऽ पूछतै कहतै। का ताहि दुआरे पूछि रहल छियै ने कहली, चुप बुझियो तऽ केहन केहन बात अखने से पूछे है के ई एक नंबर के भऽ ये गेलै भौजी खेलाइ। अखन हमरो तऽ बुझ पड़े है कि एकरो बियाह अगला साल करही पड़तै अखन से ट्रेनिंग ले रहल है भाभी अखन जे दीदी से पूछ लेबै ना तऽ हमर शादी होता एकर के मुंह केहन लागै है गलती के लिए हम सब अहाँ के बियाह करबै लेल अहाँ सब पहिले एकरे करवाबै के चाही हां ये की कहू ने की बात जीजा के बुला लिए जाओ ना अथी बजा लू ना ठीक छै जाओ जाओ हाँ बौआ कहलिया भिनचल में तू हमला जाते चलिया घूमे ला गांव घुमा देबा पूरा जीजा जी हाँ। हाँ साली पूरा गाँव घुमा अहाँ जर जुआन साली के देख देखबे नहीं कर छियै ओकरा बाबूजी तोरा कहै छै चुनू गए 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 अतः तू क्या चलि एलही आँय बाबू हाँ मछली तराइ छी तऽ जीजाजी के ओतै खिएबै बैठा के बुझियौ बुझियौ ठीक है ठीक है पाहुन जाओ ठीक है एक नंबर के लटकी लटकी बनैया साली लऽ जाए है प्यार आइयो से तऽ जाओ जीजाजी हाँ साली जी कहली हाँ जब हम अहाँके गाँवे आए तऽ घुमाबै ले चलबै कि नहीं हमरा मोटरसाइकिल पर बैठा के आ पूरा गांव शेयर कराब अहाँके सच में हाँ अयो जीजाजी एगो बात कहू छुदा दे दिया बौआ हाँ कनी देख कऽ जाय दे रे लगा। डाँड़ पीठी दुखाइ है की कहै छै ठीक है ओरिया कऽ ओरिया कऽ हाँ ले अरे भाई तोरी बहिन हो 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 के पाटे जा हो पाटे जा की भेलौ रे की भेलौ एना पाटे जाए बोन चिम पाइ देलके पादू नहि खुशी में पादि रहल छी कियाकि आइ कबै मछली आ भात खेबै ने हाँ बलका खुशी मिल ताहि गेला दुआरे ओइ के लइ केतला गेल फाटैया हाँ चल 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 जल्दी भौजी हाँ भऽ गेलै बस दियौ ने हमरा घर वाला के खाय ला मारि दाइ। दिया के दिया देखो जे कते सुनता है अपन घर वाला पर बुझियो आये दाइ अखन के स आँय आइए भौजी ये भाभी। आब हुनका से शादी यौ बियाह जीजाजी भेल तऽ हुनकर ताले बियाह पानि नहि करबै। पकड़ू हाइये भाभी अहाँ नहि जनै छियै दीदी के एते माया रहते अपना घर ला के बडी उडी बनेते की गे एहि के चलते हाँ सोचो कि हमर दूल्हा कमजोर नहीं भ जात रह के नहीं ये नहीं होय देव हिनकर हमरा खानाइ पिनाइ तक के पूरा करै ध्यान हकन। रखबै। केना दुनू मन करे है हमरा ई सब हाँ ही ही में लागल है हमर प्रॉब्लम ई सब समझबे नहीं करे हम की करियो नहीं करे से रे जे आय समझबे नहीं करे जा पाहुन अकेले साइड में बैठल है कही का अहाँ सबके तनिको लुइरे नहीं अहाँ के की बात या किया अहाँ नाक पर अहाँ रुमाल राखि कऽ बैठल छी कोई बात के दिक्कत सरोजनी पसंद नहीं है बड़ हाँ पसंद छी बड़ पसंद अहाँ हमरा तऽ फेर किया ना मुँह बिचकेने छी अहाँके कहने छलहुँ ने की गोदी में बैठल आ लत हट हाथ रख बैठ रहै छी जा जा गोदी में किया बैसबै कन तऽ कहाँ बैसू कनी चलू ने कनी कहाँ निकास बारी के लेल बाप रे केहन छी पहुन अहाँ नाक कान कटा देली घिना देली अहाँ लेकिन जे कहियो आँय नया नवचार दुल्हा छी अखन सासुर में आ से एते घिना रहल छी बर्दाश्त करू चुपचाप बैठू कहलिए कि माछ बने है ना हाँ। तऽ माछ खाइ से पहिले पेट साफ कऽ लेबै खाली करबै तब अच्छा माछ बनलै गे ये बनाओ। रे बेटा दाइ। कनि बाबूजी कनि टाइम छै जल्दी लाओ जल्दी लाओ हमर जी चुटपुटा रहल हन बुलबा लेतै पहिले फूफा खेतै तब ने तू खेबा ओ नमहर फूफा के के दिन टेबुल पहिले लागल है अच्छा नया कुटुम के बैठे नहीं है कना एको गो माछो नहीं देलकै खाइ ला कोई बात नहीं कोई बात नहीं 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 खा ला पहिले दे हमरा ला ला हम मेना से मारने छी मछली हाँ हाँ कोई बात नहीं हिनको देतन हाँ लियौ भौजी हमर दुल्हा के दियौ गई म्या गई क्या म्या हमरा कबै मछली के कांटो गड़ गेल कांटो गड़ पाहुन गेल हाँ भौजी बिना देर के ले गरम गरम मछली तरल खाओ अहाँ ओ फूफा हो कान हो बाबूजी के दियो ना खा ले नहीं नहीं ये दादा खेते ना बाद में हम खेते खेबे करबै गरमे है कर, बन तत्ते रहल है है कर। बन रहल अच्छा है अच्छा कोई खाना बात फूक के नहीं फूक के तब खाओ अहाँ फूक के। देखते रहब बुझला फूक के कैच के फूका फू बुझी थूक पड़ि सासुर जेतै में कतेक अहाँके मानदान भऽ रहल हन तब ने ओ गाना हिट भऽ गेलै हमरा सासुर में बारा मानदान होइया अरे मिनटे मिनटे सेकेंड सेकेंड खा पर खा कैच के जलपान होइया हमरा सासुर बलिया में बन गए। बारा मानदान होइया बनल छै बड़ा नीक छै नीक ना ई देखियौ अंडा वाला मछली है देखै छियै अंडा वाला मछली हम तऽ कहै छी कि बाबूजी के पता नहीं किया तो जाके बैठे आँय। अच्छा ठीक है ठीक है हम उठ जाइ छी का बौआ चल चौकी चला चल दादा पता चौकी पर चल बुढ़बा के जत लोग तते मन लगत रहे क्या है हाँ हम तऽ कहली कि बहन के फोन कऽ के बजा लिअ ने खिया दियौ ने अपना साथे मछली किया ना बात हाँ यौ छै जीजा भौजी जी यौ जी अहाँके बहिन रहत तऽ कहूँ अहाँके खायमे नीक लागत आँय बजा लिअ ने यौ ले बढ़िया जकाँ ले बढ़िया जकाँ रोक के तगड़ा ए ए ए आए बाप रे बाप नहीं बुलबा नहीं तो मैं ले देबा हम तोरा ये ना यौ जीजा जी हाँ साली जी अपने खाइ छियै आ साली के सरहोज के बेर कुछबो नहि करै छै लिया ना खाओ ना तऽ दूर जाओ कहला पर में नहीं भौजी ये हाँ दाई कहलहुँ मछली तर के हटा दै छी ना झोरो लगा देब अरे नहीं हम खुद झोरिया लेबै पहिले पाहुन के दियौ ना ये हम पहिले हेबै हिनका तरला मछली भरि पेट खिया के तकर बाद कुछो करबै आँय। सुनियो ना देखियो जीजाजी अपने अपने खा रहे हैं दीदी के ठेंगा दिखा दीदी तऽ बादो में खा कुछो लेतै नहि करे तो खेला करा कहीं के दूर जा मन त करे गाल पकड़ के ऐठलू हाँ अरे बाप रे बाप। आराम से खाओ आराम से कोई जल्दी जल्दबाजी नहीं छै आराम से खा कोई जल्दबाजी नहीं छै की कुछ आनि दी ऊपर से चूरा तूरा मुढ़ी तुरही ना भाभी सलाद बना दियो ना सलाद काट दिया ना अरे सासुर जे भी फरमाइश आके फरमाए हम सबटा कर ले तैयार छियै बुझला पप्पा ओ कच के गया कच के तो इहो छोरा जे है ना पूरा डांट के खा पूरा डांट का लाज नहीं करे के है बाबूजी हम सब खिया देबै ना भाभी पानी दियो ना पानी अरे ये लो ना पानी जा पाहुन पानी लेबै जा बाजू ना की भेल यौ पाहुन पाहुन यौ ये ना की बेला जा फुआ के की भेल देख ने केना कही जा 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 की भेलै पाहुन के? फुआ की भेल जा जा हाँ, जा किछु तऽ बाजू पाहुन ए जा भौजी की भऽ गेलै हमरा घर पहिले में सुनत नहीं मर की कहै छी जल्दी से जात ना डॉक्टर के बजा के लाबथुन हमरा लगे पाहुन के गला में मछली फंस गेलै। गदैया गदैया जे हम केना रहबै गे, जे हम सही टूगर भ गेल। ठीक है, ठीक है, सब बच गेल, पाहुन के बचल हम डॉक्टर के बजा आबै छी, चलै छी बजा के बजा। जल्दी से डॉक्टर लग आबथुन। दादा भौजी ये यौ जीजाजी, यौ जीजाजी। हाँ, तू देख के नहीं खाई जगह। हट जा, ट्राई कर दे हमरा। अरे हट ना तू। हाँ, धीरे दो, धीरे दो, रुको। आओ डॉक्टर साहब, डॉक्टर साहब या। क्या हुआ, क्या हुआ? हमरा ने भाई के एकाएक ही बुझो मछली खाइ छलै। हाँ। आ जेना बुझेलै कलेजा में फंसि गेलै। कौन मछली खाया? आ, ओ कबै मछली, कबै मछली। रनी खाया? नहीं, कि नहीं। तेज खाया? अरे डॉक्टर के अहाँके कबै मछली छलै कांटा वाला। कबै मछली? हाँ, अहाँके देखाबै छी मछली, रुको। मछली कहाँ छी? हैया देखियौ, हैया देखियौ, यहाँ मछली खेलखिन हँ, देखियौ। बाप रे बाप, एहिमे तऽ छुच्छे पे कांटा रहता है। यहाँ मछली खेल के देखियौ। यहाँ खाया, हाँ। हाँ। बाप रे यहाँ मछली बाप। खाइ, यहाँ मछली खाइ छलै का। देखै छियै। दोसर मछली दिया नहीं होगा, एहिमे तो बल्कि अंडा दिया होगा। गदैया कथी कहै डॉक्टर भैया, चेक करबै, ठीक करबै न हमर पाहुन के। आँय कथी यहाँ कर रहल? जल्दी जल्दी चेक कर दियौ न कनिये। की भेलै? मछली को हमको खा के देखना है। खा के? हाँ। अच्छा ठीक है। खा के तो ई मछली चेक करे के मतलब कोन अथी छै? खा के मछली के देखथिन, चेक करथिन। खा के नहीं देखे, पहले खाएंगे तो पता चलेगा। कथी पता चलतै तब? तो अब देखिएगा भाई मछली फंसा है कि क्या है। बुझ। अच्छा जना है से चेक करके देखियो। ठीक है, ठीक है, सरकार। डॉक्टर साहब। हमरा दिमाग के मछली पहले खा लेंगे। अच्छा। आ तब देखेंगे। हाँ, के भाई। हाँ, चेक करेंगे। कन जल्दी चेक करके देखियो। ठीक है, ठीक है, देखते हैं। देखियो, बाप रे बाप, नया हमरा फूफा नब के नब के फूफा के की आ, जे भी करे के हाथ जल्दी करू, किया कि अगर पहन के कुछ होते तो हमरा सबके माथा पर कलंक ए, लग देखो, जेत। देखो, अंडा है। अंडा है? हाँ। के दैया, के दैया, सही में अंडा है के मछली में? लाओ कते कते अंडा है दोनों में रे? ई, कोनो ठीक नहीं हुआ, बच्चों दे सकता है। अरे तोल बहिनी। हाँ, मछली बच्चों दे सके है पहन के पेट में? गमे। परसेंट को पेट में बच्चा हो गया होगा। अरे वाह। बच्चा भगल होता है? तो क्या जल्दी बोले? कुछ कर दे, के दैया। ये हमरा घर वाला के नाती होता है भाई। ये हम विधवा भ जाब गे। ये हम नहीं रहब अपना घर वाला बिना। हम तो मर जाए। डॉक्टर साहब, जल्दी देखो। बाप रे बाप, कितना अच्छा बता रहा है इससे लेके। लगता है पेट में बच्चा हो गया इसको। पेट में बच्चा भ गेलै। डॉक्टर साहब, अच्छा, एगो बात चेक पूछे। कर दियो हमरा दिमाग एगो के। बात पूछे। कथी? इसको सफैया करने पड़ेगा। सफैया? हाँ। ले बात दैया, सफैया ई हो। सफैया होते कहूँ एहन में। छी, केहन बात बजै। के दैया, के दैया, हमरा घर वाला के केना सफैया करबैये? हमर घर वाला मर जात। मर जात हमर घर वाला। बाप रे बाप, जाओ केना डॉक्टर साहेब, देख लिया। जकरा पेट में बच्चा रहे तकर सफैया होय है। लेमान के किया तो करबै? पेट में बच्चा है क्या ना सफैया होगा? आप क्या जानते हैं? क्या? अरे, जल्दी करे के हाथ बच्चा करू। दो देल काय हो? जल्दी करे के हाथ जल्दी करू, पहन के मकान तकर सब बंद है। देखै छियै ना? जल्दी से करू। अरे बाबूजी, हमरा की पता पहन के पेशेंट को उठा के झुकाइए। पहन, उठू। अरे उठू ना। आबा, उठू, आबा फूफा। उठू जल्दी। फूफा, आबा। साबुन लाइए ना, एक बार साबुन। हाथ में लगाइए ना। रुक जा, हम कॉल पर से आबो छो, छापू। जल्दी लगाइए। गिरल गिरल मां। गदा गे, हमर घर वाला अपने जिंदा रहते सफैया कऽ देते डॉक्टर गे। दाई, अहाँ घबराइ किया छी? अहाँके घर लगे कुछो नहि होतै। पेशेंट को पानी पिलाइए। पानी? हाँ। पानी दियो, बढ़िया पानी दियो। पानी, पानी पी, पानी पी। गलगली कऽ के फेकू। जा जा, पानी आर घटि गेलै, आर पानी घटि गेलै रे बाप रे। हमरे हाथ में पानी दीजिए और साबुन लगाइए। हाँ, लिया, लिया। एतबा टा छाबुन छलै। के एगो साबुनो के उपयोग नहीं है। नहीं, आइ छाटि गेलै, छाटि गेलै। हमको ताहि अथी दुआरे। नहीं है। लिया, लगा दू छपता। हमको हाथ नहीं है। ओ, पहिले बैग तऽ उतारू अहाँ। लो बा। एला छप। छपैया कल तऽ या आब फूफा के। अब ल ला बाप के यालुआ भाई। कुछो ना होतै अहाँके। हे दाता दिनकर हमर ले पर समझ के कहिए, भगवान के नाम लेने के लिए। ओ भगवान के नाम ला बाप का। हाँ। गोर लगो। बढ़िया जी करै दाता छी। दिनकर के अरे दिनकर के अरे अहाँ। कहिए जय मां अमराज देवता। यमराज देवता के नाम ला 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 ला। हाँ। अभी तो हर बात में हाँ हाँ करे के। अब आजो नहीं निकले है यो डॉक्टर चाहे। अब कितना उकतावे है? बाप रे ठीक से नाम बाप। ले लिया है। प्रसाद के झुकाइए। झुका। हाँ, ठंडा बन। धेने छी हम, धेने छी, धेने छी। हमहूँ धेने छियै। हे देखिए देखिए क्या लिखा, देखिए। अरे बाप, लाओ तो। देखिए। आय रे तोरी में। अरे तोरी बहिन। खेलकै तो ना है मछली, लेकिन जिंदा मछली लो निकललै। बाय। ना ना, हमरा घर से माछ निकाले ना ना।